आयो भैया, आइ काल्हि तोरा घूमैत फिरैत नहि देखै छियौ, कैला कोनो बात है की? दूबा कथी पूछै छै, खुद सुखल घाव के तू औरो कहै छै खोदियाबे के पीड़ा है, ताहि दुआरे न बाहर भीतर जाइ छी। ए एहन कोन तोहर पीड़ा हो से तू घूम फिर नहि करै छ? चुतरा पर घाव भऽ गेल की? अरे होशियार चन, एहि बात में तू इंटरेस्ट कैला लै छै? हम घूमी नहीं घूमी, हम काम करी नहीं करी, बात कथी हो, कथी लगी ई बात पूछी से कह ना। कहलियो भैया, हमरो अर्जेंट कहलकै है कि 2-4 महीना लगते भिसा आबे में। हाँ। आ तूहू देखी छो काम धंधा नहीं होते है, बेरोजगार बैठल रहे छे। हाँ। से चलता ओई रोड सोड जे बने है ना, तो ओई रोड में काम करती। कैला रे कैला ना, नहीं तू कैला हम जाऊ रोड में काम करे, हमरा काम धंधा नहीं छै, तू ही बुझै छी। ए हो ओए टना टन ढोआ भेटै छै, हफ्ते में मिलै छै। सर घर से बहरा झाड़ झाड़ दुश्मन लागल है न, हम घर से बहरा जाय चाहे छी आ ई सार सब है से खाली घर से बहरे के प्लान बतबैया। ए हेलो। हाँ। कतऽ खो गेला उम्हर? नहीं कतब नहीं कतब, कह कह कह। केना तऽ बिहान से चलबा? हमरा बुते नहीं हो तू काम धंधा करे, हम नहीं जाबो। ए। हमरा अपने मारे काम है रे घरे, उहे काम करे के हम जाओ, हम दोसर के काम करे कथी लगी? कोई तो आइ काल्हि कोई केकरो कहे न है, आ हम तोरा कहै छियौ चला 2 रुपया कमा ले तो नहीं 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 जेबै रे, हम। होशियार चल तो तू हमरे जोरे जाबे, बहुते गांव के छोरा से वो केकरो पकड़ के जो ना, आ ना तो अकेले चल जो। है तो ऊ सब गांजा भांग खाए वाला है, तो ओकरा सब साथे जाओ हम काम करे। तो नहीं जेबे तो नहीं जो, हम ना जब काम करे, हमरा अपने घर में मारे काम है। तो जा अपन घर के काम कर, हम चल लियो अपन रोड अच्छा, लाइन में जो ना। काम। जाय छी की? रोड लाइन में जाय छै सार नहीं तर सब अब हमरे पर लागल। एक तो ई मौगी कहै छै कि पंजाब चल जाओ, आ ई सार कहैया रोड में जाओ। देखी बुझ गेली तोहर बात, बुझली कि नहीं? हाँ। आखन कथी कहै छै, रुपया पैसा एकदम साफ नहीं है, आ उ सब बेच एके हफ्ता के टाइम लेने रही, बेइज्जत कऽ के धऽ जात हमरा, कहूँ एलौ ने आ घरो में रहबै तऽ कहै छै नहीं है। ठीक छै बाबा, हम कहबो नहीं छै। आ उ सब एतै तऽ धूर छिया कऽ देत, ताहि दुआरे बुझली ने। एक बात जे कहली तऽ बुझ गेलियै ना? हाँ तऽ सएह फंसा ने दिया। हेते बाबा नहीं फंसा देबो। कथी ताकै छी? कैला गेलै? अच्छा मान लिया। हाँ। बाबा कता? बाबा, बाबा तऽ खेत दिस गेल छौ। ये बौआ खेत दिसा? बुढ़बा तभी तऽ घरे दिसा आबै छल। घर तऽ कहाँ आयल छौ? आगे की तऽ तोरा घरे बनवन बनवन आवाज आबै छलो, केकरा जन बतिया छलियै? हम अपने आप से बतियाई छलियै। अपने आप से? अहाँ कहली पैसा वाला बात? हाँ काकी, हम बाबा के कहने छलियै पैसा दिया। कहले से भजतै? हाँ कि दे तो पैसा कहिया? तो हम लेने छलियै से हमरा कहै छियै। हौ कता, हौ कता, ओते बाते हम नहीं बुझै छी, हौ कता। हल्ला करै छियै। हल्ला नहीं करतै, पैसा कमाए लगे हम कते टेंशन में ऐसे बड़ बुझै छी तो। यही हां तोरा तो उड़वा में काका। मजा आबे हो। बुढ़वा नहीं तो सुनै छी, एल छलो हम कहलियै तऽ गाम दिस गेल हेतो न, जाऊ न। ए गाम दिस तो कत्तो भेटतु ना, तो बुढ़वा के हम ठीक नहीं मान। बुढ़वा एक हफ्ता के टाइम लेने रहे आ महीना भरि भऽ गेलै, आ बजी केना गाल लगा कऽ। चुप, उल्टे बजै छै तू, घर नासी तू तो कहीं हम हम करै छै। चल चल घरे। तो जाइ छी ने ये बुढ़वा के कहि देबै हमर ढोआ दऽ दिअ। हेते। देखा के घर कहि दिए चढ़ चढ़ के आयल छलै घरे, मारो पीट होते तो नेट तो पैसा तो। हेते काका, चल, हम कहि चल। देबै। ई बाबा के तो हम बचा लेलिए, आ दूसरा बात जे हम नहीं बचा सकब। बाबा हो चलि गेलौ। अरे सार हम कहने छलियै ने अहाँके हम बचा लेब। बचा लेब। उ सार रुक चलबा तऽ सार सोझे डाली दे जकरा हमर उ सार तऽ भेटतो जे हमरा आब तऽ हमरा छोड़तो नहि खरिए। सार केना के चंडाल खंडाल जकर बजै छलै गा। आ पैसा लेने छली तऽ नहीं बोलतो। अच्छा ठीके है, हम चौरी दिसन जाइ छियौ। हाँ जा ना, भेटतो तऽ थुरतो। देखी तऽ, देखी तऽ कथी बजे है। नीके बात बाजै छियौ, लिअ हम जाइ जाइ छी छियै। कनी दिना तऽ हमरा आब संकटकालीन जगन घोसिया पड़तै। हाय हाय सर, जीजा के फोन करै छियै आ पूछै छियै जे केना है। ओहि दिन मर्दबा मारल के पिटलकै जे कोनो समादो नहि पूछ सकलियै, केना होतै हमर जीजा नहि होतै। के माय के माय कोढ़ी भाई नंबर के ब्लॉक कऽ देले। ए रे बजर खसुआ कते चोरी है। जीजा उठाबो न फोन हो। हाँ, कतऽ फोन होइ छै? फुआ बेटी लग करै छै फोन। फुआ बेटी लग करै छै तो चेहरा के रंग केला बदलि गेलौ गे? काहे रंग बदलल से छोरी का चले फोन करे लागी। ला त मोबाइल। तो मोबाइल के ला लै छी। ला रे। मोबाइल के ला लै छी। कोन तोरा फुआ बेटी के नंबर देखै छी ना? फुआ बेटी के उ हमर आइ गे ई तोरा फुआ बेटी के नंबर हो? नहीं नहीं, ई तोरा फुआ बेटी के नंबर, ई नंबर तो हम चली ब्लॉक कर देने। ई तोरा जीजा के नंबर हो? हमर जीजा छले फोन कैले। फोन कैले सा कथी बोल के तू के? आय तोरा घर में नटंकी करे छे तू? नुका नुका के तू फोन कर जीजा के तू बजाबै छी? ये एहि नंबर से बहुते बाजी रही फोन कैले, तो हम कहली जीजा के जानो कुछ हो गेली, वही द्वारे ते फोन करिए, वही जाना खातिर हम एमहर से फोन करे चलिए, और कोनो बात नहीं है। फेनु फेनु झूठ बाज ले, वही जाने चाहते तो तू कल कहली झूठ बोल के कल कल हमरा फुआ के बेटी के नंबर है। हाय तोरा फुआ बेटी के नंबर है तोरा तोरा सर बेटी तू तू तो हमरा नाक कटा देले गई के कथी हो तोरा बुढ़वा में? आई बुढ़वा में हम कथी सार के जुतिया बाऊ आ बियाह करबे ओकरा जरो तू बियाह करबे, हमरा छोड़ के बियाह कर देले। तो मन तो रहे कुमार में लाज बीच में लगी हो सार, लाज बीच में लगी हो, छोड़ के भाग ले जो तब न बुझबी हमरा पछे हमरा बस में तोरा रहे पड़तो। कुछ चाहिए नहीं से कनी हंसी मजाक जीजा तो कहली जे यार हंसी मजाक करे छे तू तो कोना में जाके गुप गुप खिबी छी, ओकरा मुंह में तू खिबी त तोरा मुंह में ऊ खिबियो। आई हंसी मजाक हो छी के ई बुढ़वा जीजा जोरे कोन हंसी मजाक हो छी के? तो जीजा जोरे कथी में है हंसी मजाक करे के लागी? तो जीजा रोई है। ए जीजा जोरे हंसी मजाक हो छी तो जीजा जोरे गाल पकड़ा पकड़ा पर गाल घिचा घिचबल करे के कौन जरूरी है? कौन जरूरी है? तो ओकरे तो कही मजाक। भगवान ओकरे का जे मजाक ओकरे का तोरा उठ उठ तू उठ उठ चल घर में घुस, घर में घुस, घर में घुस सार बेटी ने तो तू रुक तू रुक खोलू ना तू आही में खाना पीना सब आही में कर आही में जब तक तोरा जेल जाका घर में शराब शराब आओ तू पीट ना तोरा के तोड़ देबे तो हम तो खोलबो नहीं। आए सार के सारू के हम अपना सार के जना दतमन के लोग चीर जना चीर देबी हम। छोड़ियो जे है कम से कम गाइयो माल सबके और टहल टिपोला त ततबे करे है आ कम से कम गाइयो माल जाके केतरी जी के खोइ दे खाली खरहन में ठोकी खरहन में त परती पाइप के ठोक दे, परती पे कथी माटी खेते माटी हैं कि परती के थोथराते थोथराते। ए ए ए कत्ता एना बना ना सार कतबो बचबा के कोशिश के लिए सार देखे टा लेल के अब की करत नहीं कर। ए हो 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 ना एना रावा एना रावा सब बुआ की भेलो कोनो तोरा समस्या? मन समस्या कह ना मन तो करे हाथ धऽ दिया उठा के पटक दी। ए हे देखिए हे चढ़ल बढ़ल नहीं बात चढ़ल बढ़ल नहीं बात। अरे बा हम ही चढ़ल बढ़ के बजै छियै। हां त कथी दे कथी आइ के जन्मल छ हैं लाभ ही सुखले ने हो हमरा तू उठा के पटक जेबा रे हैं उठा के पटक देबा ते हिम्मत भ गेल। तोरा हम किछो नहीं करबा, तू ई बिल्लू में केना नुकाल फिर छा? चुपचाप हमर पाय लावा पाय। पाय केहन पाय? सनक त नहीं गेल रे सनक त नहीं गेलही गा केहन पाय रे? ए हमर पाय जे लेने छ 4000 से बिसरि गेल। हां ए सपना तपना देखै छी रे खोदबा बेटा सपना तपना देखै कथी कहिया तोरा से पैसा लेने छी रे? ऐसा बजे ते कोनो झूठो बजे है लोग तरोसिया परोसिया के छुपा के बजे है। कहै छै तू 4000 रुपया देख बेमानी पर नहीं उतरन बुझला हालत बिगाड़ देब हम। कथी हालत बिगाड़? तोर पैसा लेने छी से हालत बिगाड़ देबही? चमड़ा अखन ते घैच लेबो तोर समझ पैसा ले लेने छ? नहीं रो हैं नहीं पैसा कौन पैसा केहन पैसा आ कहिया लेने छी तोरा से कह त। हो तू हमर ढोबा नहीं लेने छ त हमरा घरवाली के ढोबा लेने छ ना, आ हमरा घरवाली के ढोबा त हमरे भेल ने। सार वास्तव में घरवाली के त लेने छी लेकिन अखन बचऽ के लागी सार एकरा पर चढ़ जा पड़ले चढ़ जा पड़ले। ए कथी है मन में? कथी मन में रहते? तू हमरा घरवाली से लेने छ कि नहीं? नहीं लेने छौ कुछो ले जाने छियौ कोन घरवाली के लेने छियै रे? कहिया लेने छियौ? जा मन से केकरो कहि देबी 50,000 1 करोड़ ल लेने छी त भ गेलै प्रमाण हुअ पड़लै ने। कथी प्रमाण हो तोरा ले? हैं ए आब तोरा प्रमाण मतलब हमरा घरवाली से हाथ से लेने छ प्रमाण तू खोजे लगला त कथी त प्रमाण नहीं खोजबे त कथी बिना प्रमाणे के तू ठहर ठहर आत्मा पर रुका आत्मा पर तू रुका जय दिन अगर प्रमाण मिल गेल ना तो पिलास लाइव का एक एक दाढ़ी नोच लहूं तो। अरे सर हे याद रखिया देखिए हमरा जले दिल लगी खेलही ने तखन त पछुआर देले टिकी घैच लेब से तो वक्त बतेता। हम थाना फौजदारी नहीं करब हम तो कार्य करब वह। तू याद रखिया। आरोप लगबे त एहन वहन आरोप लगेते रे आर उल्टले धारि क आ तेहन के चढ़ि गेलियै सार के जे बुझाइ नहि छलियै कि वास्तवमे ओकर 4 आना हम धारने छियै लेकिन धारे ला तऽ धारने छियै। लवली ये कथी भेल गेल हमरा पीटी छियै? अति आता हां कहाँ कहे हम पैसा लेने छी? के बुढ़वा? बुढ़वा तो सरवा सरस गाय खाए कहे हम पैसा नहीं जाने छी ककरो, कोनो करिया तनिया के नहीं। ये तो हम अपना हाथ से 4000 देने छी, हम छी ना प्रमाण। तू छे प्रमाण, लेकिन उ मानबे नहीं करे हो, कहे हम ककरो पैसा नहीं जाने छी। अब हम ओकरा कथी कहिए? आ ये बुढ़वा के तो हम पैसा अपना हाथे से देने छियै, आ तब केना बुढ़वा कही नहीं देने छियै? आब से तू बुझी ना, से तू बुझी, जखन ते हाथ में पैसा पड़ै छै तऽ उड़वा लागै छै। हे अब देखियो, आब उ बाते तेने सुना देने रहे, केकरा नी माया लागि जेतै। तू देने छियै? हाँ। पूरा देने छी ईमानदारी? हाँ देने छियै, हम अहाँ झूठ बाजब? एना कर, एना कर, अपना दुनू प्राणी चलै छियै। हाँ। आ तू तऽ रहिए ओहि जा, आ तब जे झूठ बाजतै तऽ वही जे हम तो हम छी ना मुहे मुहे बुढ़वा के कहबै ना। हाँ तो से कुछ अगर थानो फुदारी करते ना, 4 आदमी के बैठेबो करते, ढौआ 4000 हमरा तो टेंशन हुए रुपया लागी। तो भ गेलै गलती कैला, ओते हुरकै छी, चलू ना पक्का काला। हाँ आप जो ना, आप जाइयो कतौ ताओ, कल को नहीं देबो तो एगो कटोरी लिया आ टोले टोले भूख मांगी है। नहीं हे देखी जाइ छी काका के गोर हाथ जोड़बी, कभी एना गाय नहीं खाओ। हाँ आप चल ना, आप कथी होतो नहीं होतो, पुहाना तो बुझाय बेईमानी करबे करतू। नहीं करते बेईमानी, भगवान हमर पैसा दऽ दे, 2 किलो लड्डू चढ़ेबो।